जय मिथिला, जय मैथिली। शुभ संध्या सब गोटे के। जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली। शुभ संध्या सब गोटे के। आवाज हमर जा रहल अछि? ऑडियो वीडियो अहाँ सबके क्लियर यऽ? अहाँ सब एक बेर जमि के एहि सेशन के जे छै से शेयर कऽ दियौ। अहाँके सोझा में आजुक जे क्लास अछि ओ अछि Bihar Bihar S T E T 2025 के ई क्लास अछि और ई अहाँके पेपर, ई पेपर जे छै अहाँके 2 भऽ गेल, पेपर 2 भऽ गेल, उच्च माध्यमिक +2 के अछि, जे कि अहाँ सबके एग्जाम 8 तारीख के होमय वाला यऽ। अहाँके समक्ष के सोझा में एकटा प्रश्न अछि, मैथिली कथा धारा के संपादक छथि A Shefalika Verma, B Kamakhya Devi, C Jaidhari Singh आ डी अमरनाथ झा। एतऽ अहाँ ए बी सी डी कऽ के मानि सकै छी, ए बी सी डी कऽ के मानि सकै छी, या 1 2 3 4 कऽ के ऑप्शन मानि सकै छी। ठीक छै? जाहिमे Ayush Kumar, Aarti Kumari A, Santosh ji B, Darbhanga consultancy B, Rishi Rani B, Radhika Kumari B. तऽ एकर अहाँके उत्तर की भऽ जायत? एकर उत्तर अहाँके भऽ जायत बी भऽ जायत, कामाख्या देवी। एकटा प्रश्न और अछि, निर्जा रानू, निर्जा रेणु कहल जाइत अछि। Option A Shefalika Verma, B Kamakhya Devi, 1 Shefalika Verma, 2 Kamakhya Devi, 3 Jaidhari Singh, 4 Amarnath Jha. Nirja Renu किनका कहल जाइत अछि? स्पष्ट अछि अहाँ सबके? क्लास स्पष्ट अछि? क्लास फ्रेश जा रहल अछि? कोनो प्रकारक दिक्कत? ऑप्शन बी समर ग्रुप मस्ती my all friend B, Santosh Gupta ji, Mahima Jha. स्क्रीन शेयर नहि आबि रहल यऽ। ई प्रॉब्लम किया भऽ गेलै? नेटवर्क वजहसँ तऽ नहि भऽ गेल? फ्रेश, एक मिनट। चलू, एकर अहाँके साइज छोट रहला के कारण जे छै से अहाँके फ्रेश नहि आबि रहल यऽ। ठीक छै, तऽ आब हम तऽ क्लासमे जुड़ि गेल छी, मुदा एहि पर हम ऑप्शन जे छै से दोहरा देब अहाँके। तऽ देखियौ, साइज छोट रहला के कारण स्पष्ट नहि आबि रहल यऽ, एकर टाइपिंग साइज छोट छै। तऽ देखियौ, अहाँके समक्ष दोसर प्रश्न अछि, मैथिली कथा धारा प्रकाशित अछि। मैथिली कथा धारा प्रकाशित अछि ऑप्शन 1 भऽ गेल चेतना समितिसँ, ऑप्शन 2 भऽ गेल मैथिली अकादमीसँ, ऑप्शन 3 भऽ गेल साहित्य अकादमीसँ, ऑप्शन 4 भऽ गेल मिथिला पुस्तक केंद्रसँ। एकर की उत्तर हेबाक चाही अहाँ सब कमेंट में एक बेर लिखू की हेबाक चाही। प्रश्न अहाँके समक्ष अछि, एक बेर हम दोहरा दी। मैथिली कथा धारा कतऽ से अहाँके प्रकाशित अछि? 1 भऽ गेल चेतना समितिसँ, 1 भऽ गेल चेतना समितिसँ, 2 भऽ गेल मैथिली अकादमीसँ, 3 भऽ गेल साहित्य अकादमीसँ, 4 भऽ गेल मिथिला पुस्तक केंद्रसँ, मिथिला पुस्तक केंद्रसँ भऽ गेल। ठीक छै, जाहिमे आरती कुमारी 3, राधिका कुमारी सी सी यानी साहित्य अकादमी, ममता कुमारी सी, भूतनाथ जी 3 साहित्य अकादमी। आयुष कुमार सी, मोनी कुमारी सी। तऽ एकर अहाँके उत्तर भऽ जायत, एकर उत्तर अहाँके भऽ जायत सी आ 3 साहित्य अकादमी। की भऽ जायत? साहित्य अकादमी, साहित्य अकादमी भऽ जायत। और एकटा प्रश्न याद राखब, जते गोटे एग्जाम देबा के लेल जा रहल छी 8 तारीख के, माँ भगवती सबके निकालि देथिन। एक बेर सेशन के जे छै से अहाँ सब शेयर कऽ दियौ, शेयर कऽ दियौ। मैथिली कथा धारा प्रश्न अहाँके भऽ गेल। प्रश्न अछि मैथिली कथा धारा कतऽसँ प्रकाशित भेल अछि? मैथिली कथा धारा कतऽसँ प्रकाशित भेल अछि? ई तऽ भऽ गेल, भऽ गेल। दोसर प्रश्न इएह पर, मैथिली कथा धारा दोसर प्रश्न अहाँके समक्ष अछि। आवाज जा रहल अछि? कनि स्क्रीन प्रॉब्लम हैत अहाँके, चूँकि एकर टाइपिंग कनि पीडीएफ के छोट छै, क्वालिटी छोट छै। तऽ आब तऽ क्लास में जुड़ल छै, क्लास डिस्कनेक्ट केनाइ संभव नहि छै, तऽ एहि पर क्लास हम करवा दै छी। मैथिली कथा धारा में कुल कते कथा अछि? मैथिली कथा धारा में कुल कते कथा अछि? 1 में भऽ गेल 13 टा, 2 में भऽ गेल 15 टा, 3 में भऽ गेल 9 टा आ 4 में भऽ गेल अहाँके 10 टा। आरती कुमारी 15, मोनी कुमारी 15, आयुष कुमार 15, सोनू पंडित 15, आयुष कुमार 15, दरभंगा कंसल्टेंसी 15 अहाँके भऽ गेल। कनि अपन व्यक्तिगत नाम कहितहुँ तऽ बेहतर रहे। आरती कुमारी 15, देवनारायण जी 13। मैथिली कथा धारा में कुल कते कथा अछि? एहिमे जते गोटे संतोष जी 15, अच्छा निरंजन जी छी, भूतनाथ जी यहाँ के 15, एहिमे जते गोटे 15 लगा रहल छी, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक। एक बेर सेशन के शेयर करू, शेयर कऽ दियौ, ठीक छै, शेयर कऽ दियौ। एकर अहाँके टाइपिंग क्वालिटी जे छै से कमजोर छै, ताहि लऽ कऽ अहाँके छोट नजर आबि रहल यऽ। ओना हम अहाँके ऑप्शन दऽ देब, चिंता नहि करू। प्रश्न अहाँके तेसर भऽ गेल, 1 खीरा 3 फाँक कथा लिखलनि अछि के लिखने छथि? एक खीरा तीन फाँक लिखने छथि। ऑप्शन एक में देखियौ हरिमोहन झा, ठीक छै। दू में भऽ गेल प्रभास कुमार चौधरी, ठीक। तीन में भऽ गेल रामदेव झा, और चारि में भऽ गेल योगानंद झा। एक में भऽ गेल हरिमोहन झा, एक में भऽ गेल हरिमोहन झा, दू में भऽ गेल प्रभास कुमार चौधरी, तीन में भऽ गेल रामदेव झा, चारि में भऽ गेल योगानंद झा, ठीक छै। तब तक हम कनि एहि सेशन के कनि शेयर कऽ दै छियनि। जँ अहूँ सब शेयर करय चाहै छी तऽ जतेक ग्रुप अहाँ सबके बनल यऽ ओहि ग्रुप में अहाँ सब एक बेर सेशन के जे छै शेयर कऽ दियौ, ठीक छै। सेशन के एक बेर शेयर कऽ दियौ। Rishi Rani C, Radhika C C, Ramdev Jha C, ठीक छै। बहुत बढ़िया तैयारी, बहुत सुंदर अछि अहाँ सबके तैयारी, बहुत बढ़िया जा रहल यऽ, तैयारी बहुत नीक जा रहल यऽ। हम एक बेर सेशन के शेयर कऽ दै छियनि ग्रुप में, ठीक छै। एक बेर हमरा करऽ दिअ शेयर, बाकी ओतऽ से अहाँ सब एहि लिंक के अलग अलग ग्रुप में शेयर कऽ दियौ, ठीक छै। जतेक जगह अछि अहाँके एकरा शेयर करू। 6 नवंबर वाला क्लास अछि। पूनम सिंह 3, भूतनाथ जी 3, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। तऽ एकर अहाँके भऽ जायत रामदेव झा। आब एकटा प्रश्न और अहाँके समक्ष हम राखि रहल छी। एकटा प्रश्न अछि अहाँके समक्ष, ठीक छै। प्रश्न हम बाजि रहल छी, मैथिली कथा धारा में, मैथिली कथा धारा सँ अहाँके पाठ्यांश में कतेक कथा अछि? 1, 9, 2, 10, 3, 13, 4, 14, ठीक छै। पूनम 10, आयुष कुमार 10, ममता कुमारी 10, मनोज कुमार जी 9999 अर्थात 9, राधिका 9, देवनारायण 99 9, ठीक छै। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक, ठीक छै। तैयारी बहुत बढ़िया यऽ अहाँ सबके, बहुत नीक तैयारी यऽ अहाँ सबके, ठीक छै। माँ भगवती सबके निकालि देथिन, बहुत बढ़िया तैयारी यऽ। एक बेर ग्रुप में जते गोटे जुड़ल छी पी के सर मैथिली ग्रुप में, ओतऽसँ अहाँ सब एक बेर सेशन के जे छै शेयर कऽ दियौ, सेशन के एक बेर शेयर कऽ दियौ, ठीक छै। चलू आब हम अगिला प्रश्न पर आबि रहल छी। अच्छा, ओ प्रश्न तऽ हम पूछे लेलहुँ, तऽ आब हमरा की पूछबाक छै एहिठाम? तऽ ओ सब पहिने हम पूछि लेलहुँ। ई मैथिली कथा धारा में कुल कते कथा अछि? तऽ कुल कथा पूछि रहल छै। ई प्रश्न हम शुरुए में पूछि लेने छलहुँ, ठीक छै। ई प्रश्न हम शुरुए में देखियौ, एक मिनट, कनि हमरा जे छै से ई पी डी एफ में हमरा नहि अयबाक छलै, ठीक छै। अरे की कहू, अच्छा, आब जा रहल यऽ आवाज? आवाज जा रहल अछि? दिगंबर पात्र अछि, दिगंबर पात्र अछि। एक एक भऽ गेल मायानंद मिश्रक कथा में, 2 भऽ गेल राजमोहन झा के कथा में, 3 भऽ गेल ललितक कथा में, 4 भऽ गेल गंगेश गुंजनक कथा में। सब गोटे सी सी लगा रहल छथि ललितक कथा में। ललितक कथा में न्यू नरेश ब्लॉग जे अछि 3, ललितक कथा में कुमारी दिव्या भारती ललित, संतोष जी ललित। ठीक छै, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक। ललितक कथा में एकर उत्तर की भऽ जायत? ललितक कथा में। हम ओहि दिन तक क्लास में जुड़ल रही अहाँके, बहुत बढ़िया अहाँके जे छै से एहिसँ पहिने जे हम क्लास करबेने रहियनि, बहुत सुन्दरसँ जे छै नेटवर्क के प्रॉब्लम सेहो छै। आब कनि कनि साफ नजर आबि रहल यऽ, नेटवर्क जे छै से आब फ्रेश भऽ रहल यऽ। हमरा लग रहब उपन्यासक नायक छथि ई अहाँके दोसर यूनिट से प्रश्न आबि रहल यऽ। 1 में भऽ गेल लीलाधर, 2 में भऽ गेल कमल, 3 में भऽ गेल प्रणव, 4 में भऽ गेल देवकांत। आब फ्रेश आबि रहल यऽ, कनि कनि फ्रेश आबि रहल यऽ। प्रेरणा कुमारी सी, ममता कुमारी सी, आयुष कुमार सी। ठीक छै, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बड नीक, बड़ नीक। ठीक छै, बड़ नीक अहाँके क्लास जा रहल यऽ, बड़ नीक क्लास जा रहल यऽ। पूनम सिंह 3, दीपक कुमार सी। आ फ्रेश आबि रहल यऽ कनि कनि, आ फरीछ भऽ रहल यऽ, फरीछ भऽ रहल यऽ कनि कनि। ठीक छै, बहुत सुंदर। ई हमरा जे प्रश्न जे आबि रहल यऽ ई अहाँके उपन्यास साहित्य से आबि रहल यऽ। कौन सा? उपन्यास साहित्य सा। एकर अहाँके उत्तर जते गोटे ऑप्शन सी पर लगेलहुँ प्रणव पर, बहुत सुंदर, बहुत नीक, बड़ सुंदर, बड़ नीक। आब देखू, एतऽ हम प्रश्न दऽ रहल छी। ऑप्शन हमरा लग रहब उपन्यासक नायिका छथि। आब नायक हटा दियौ, नायिका छथि ए शीला, ए शीला, बिजली 2, बिजली 3 भऽ जायत माला, 4 भऽ जायत बुच्ची दाई, बुच्ची दाई। की होबाक चाही? प्रश्न अहाँके सोझा में राखल गेल अछि कि हमरा लग रहब नायक के, आ हमरा लग रहब उपन्यासक नायिका छथि ए शीला, 2 बिजली, 3 माला, 4 बुच्ची दाई। की होबाक चाही एकर उत्तर? देवनारायण शीला, आयुष कुमार ए, मनोज कुमार गिरी 1, दीपक कुमार शीला। एक बेर जमि कऽ, कनि एनर्जी हमर डाउन यऽ, एक बेर जमि कऽ धांगि कऽ एक बेर सेशन के शेयर कऽ दियौ आ एक बेर लाइक कऽ दियौ, लाइक कऽ दियौ। पाइ नहि लागै छै लाइक करैमे। लाइक करैमे अहाँके एको टका नहि लागत। ठीक छै? तऽ एहिमे जते गोटे ई जतेक गोटे शीला कहलहुँ, एकर उत्तर की भऽ जेतै? शीला। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत नीक, बड़ नीक। तब देखियौ अगिला प्रश्न पर हम जा रहल छी। आगा जाके हम फेर और समीक्षा करब, प्रश्न के समीक्षा और हम करब। ठीक छै? आब हमरा लगैया फरीछ भऽ गेल कनि कनि, अहाँके कनि कनि फरीछ भऽ गेल। आब अहाँके देखऽ में दिक्कत नहि हैत, कनि कनि फरीछ भऽ गेलै। ठीक छै की? आब दिक्कत नहि ने भऽ रहल यऽ? अक्षर आब आबि रहल यऽ ने? फ्रेश फ्रेश आबि रहल यऽ? फ्रेश नहि भेल? चलू आब देखियौ कनि ई टाइपिंग जे छै, टाइपिंग के क्वालिटी कम छै, बुझलहुँ? तै लऽ कऽ एकर उत्तर हमरा से पहिने उपन्यासक पहिल भाग हमरा लग रह प्रारंभ भेल अछि। पहिल भाग एक भऽ गेल सुग्गी रानी, यानी सुग्गा सुग्गी कथासँ, कथासँ हेतै। दोसर भऽ गेल सुग्गी रानी मृत्युसँ। तेसर भऽ गेल कसैया गुरुजी क कथासँ। चारिम भऽ गेल रूसल जाइत सुग्गी रानी क कथासँ, जाहिमे आयुषी कुमारी 4, रंभा झा 4, दीपक 4, आयुष 4, संतोष 4, देवनारायण 4, आरती डी, राधिका कुमारी डी यानी डी 4। ठीक छै? ऋषि रानी 4। बहुत सुंदर, बड़ नीक, बड़ बढ़िया, बहुत सुंदर। ठीक छै? तऽ एकर जे उत्तर हैत, हम बेसी समयो नहि अहाँ सबके देब, कियाकि आगू बढ़ऽ के छै। किछु गोटे के नाम अहाँके छूटि जाइत हेतनि। आब तेहन तेहन नामसँ I D बनौने छथि तऽ नामो लेबऽमे हमरा कनि परेशानी होइया। ए ए एन एन कऽ के छथि, कनि अपन वास्तविक नाम बतेतहुँ तऽ बड़ सुन्दर, बड़ नीक। डी कऽ के छथि। ज्योति कुमारी 4, भूतनाथ 4। तऽ एकर उत्तर भऽ जायत अहाँके रूसल जाइत सुग्गी रानी क कथासँ। आ प्रश्न अहाँके एनाहितो बना देत, रूसल जाइत सुग्गी रानी कथासँ कोन उपन्यास प्रारंभ होइत अछि? तऽ ए में दऽ देत पृथ्वी पुत्र, बी में दऽ देत प्रभासक कथा, सी में दऽ देत कन्यादान, आ डी में दऽ देत द्विरागमन। किछु दऽ सकै छै। तऽ रूसल जाइत सुग्गी रानी कथा अछि हमरा लग रहब। हमरा लग रहब यानी जे उपन्यास अछि ई दू पार्ट में डिवाइड अछि। कतेक पार्ट में डिवाइड अछि? दू भाग में डिवाइड या, आ जाहिमे पहिल भाग के नाम या रूसल जाइत सुग्गी रानी, आ दोसर भाग के नाम या हमरा लग रहब। ठीक छै? वएह भाग के नाम पर उपन्यासक नाम राखल गेल अछि। ठीक छै? और प्रभाष कुमार चौधरी का एकटा प्रश्न हमरा तरफ से अछि। ई दू भाग में डिवाइड या, जो अहाँके पूछत कतेक भाग में डिवाइड या बांटल या, तऽ दू भाग में। अब हमरा से एकटा प्रश्न और जानि लिया प्रभाष कुमार, ई जे हमरा लग रहब जे अछि प्रकाशित भेल अछि, अहाँ सबके जानकारी या तऽ कमेंट में करू कतऽ से प्रकाशित भेल या। अब अहाँके समक्ष एकटा प्रश्न आओर अछि। हमरा लग रहब, आवाज जा रहल यऽ? टाइपिंग करे में समय लागै छै, टाइम लागै छै। बहुत बढ़िया, मनोज कुमारी मैथिली अकादमी सँ, आयुष कुमार मैथिली अकादमी सँ, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। ठीक छै, मैथिली अकादमी सँ, बहुत बढ़िया, बहुत नीक। ऋषि कुमारी मैथिली अकादमी सँ। आइ मैथिली अकादमी से कहिया प्रकाशित भेल? 1 में 1977, 2 में 1988, 3 में 1990, 4 में 1992। ठीक छै। नीतू कुमारी 1977, सोनू पंडित 1977, मनोज कुमार गिरी 1977, आयुष कुमार 1977, प्रेरणा राय मैथिली अकादमी। अच्छा, तऽ ई अहाँके बहुत बढ़िया जा रहल यऽ अहाँ सबके। राधिका कुमारी प्रेरणा 1977, सब केओ अहाँके ए ए क के अहाँके कंचन कुमारी छी, चलू बहुत बढ़िया। हरि कुमार 1977, ऋषि कुमार 1977, ठीक छै, 1900, कंचन कुमारी 1977, बहुत बढ़िया। तऽ एकटा चीज और हम अहाँ सबके एकटा ट्रिक बता दै छी। अच्छा, आयुष कुमारी में मानसी कुमारी छी, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। एकटा और हम गप कहि रहल छी, देखियौ एखन अहाँके जरूरी या अहाँ सब जुड़ल छियै। या जखन 9th 10th के एग्जाम नहि भेल रहै तऽ कतेक बच्चा लाइव जा रहल छलथि? 70-75 टा। आब हुनका सबके एग्जाम भऽ गेलथि तऽ आब ओ सब नहि जुड़ि रहल छथि, लेकिन जुड़बाक चाही, जुड़लासँ नॉलेज बढ़ै छै। 1977 में मैथिली अकादमी सँ 2 भाग में बांटल या, ठीक छै, कतेक भाग में बांटल या? 2 भाग में बांटल या। नायक भऽ गेल प्रणव, नायिका भऽ गेल शीला। एतेक कम से कम अहाँ सब याद कऽ लेब। और जाइत जाइत हम एकटा प्रश्न और अहाँ सबके पूछि रहल छी। 1990 में प्रभास कुमार चौधरी के कोन पोथी पर साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल या? तब तक टाइपिंग करू, हम अगिला प्रश्न पर जाइ छी। अगिला प्रश्न अहाँ के समक्ष, अहाँ के सोझा में राखल गेल अछि। प्रश्न अछि, हमरा लग रहब उपन्यास लिखने छथि। तऽ ई तऽ प्रभास कुमार चौधरी हम पहिनहिए कहि देलहुँ, एकर ई प्रश्न के हम छोड़ि के आगू बढ़ै छी। ठीक छै, ई हम बढ़ै छी आगू। जे प्रश्न भऽ गेल छै ओहिमे समय व्यर्थ केनाइ जे छै से। प्रभासक कथा प्रेरणा राय, प्रभासक कथा प्रियंका कुमारी, प्रभासक कथा संतोष जी, ऑप्शन बी। अच्छा, अहाँ जे पहिने तऽ ई जे हम प्रश्न पुछलहुँ ओ के जवाब दियौ। प्रभास कुमार चौधरी पुरस्कृत छथि, पुरस्कृत छथि मैथिली अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ, मिथिला पुस्तक केंद्र सँ, विद्यापति सेवा संस्थान सँ। आब कहू, प्रभासक कथा बहुत बढ़िया, प्रभासक कथा हेतै, की हेतै? प्रभासक कथा हेतै, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक। अब हम अगिला प्रश्न पर जेबै, टाइम बेसी नहि लेब, कियाकि हम आइ आ काल्हि 2 दिन महामैराथन करवा दै छी, परसू तऽ अहाँ सब एग्जाम हॉल में रहब। ठीक छै, ममता कुमारी विद, दरभंगा कंसल्टेंसी 2, रंजन जी 2, नीतू कुमारी 2। देखियौ, ई एखने जे हम प्रश्न जे पूछने रही, प्रभासक कथा हेतै आ 1990 में पुरस्कार भेटल रहे प्रभासक कथा पर। कोन पर? प्रभासक कथा पर। आब अहाँके ई प्रश्न बहुत बढ़िया अहाँके समक्ष राखल गेल अछि। ठीक छै। अहाँके समक्ष अछि 1 में 1940 प्रभास कुमार चौधरी के जन्म वर्ष अछि 1940, 2 में भऽ गेल 1942, 3 में भऽ गेल 1941, ए बी सी डी कह के सेहो अहाँ ऑप्शन दऽ सकै छी, आ 4 में भऽ गेल 1943। 1943 की होबाक चाही अहाँ सब? मनोज कुमार 4, आरती कुमारी सी, महिमा झा 1941, मनोज कुमार डी, संतोष जी 3 यानी 1941, मनोज कुमार गिरी 1941, ममता कुमारी सी, देव नारायण 1943 डी, आयुष कुमार 3, सोनू पंडित 1941। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। जते गोटे एतऽ अहाँ 1941 कहलहुँ, बहुत बढ़िया, बड़ सुंदर, बड़ नीक। ठीक छै, बड़ नीक, बड़ बढ़िया। ठीक छै। तऽ प्रभास कुमार चौधरी के जे जन्म वर्ष अछि ओ कते या? 1941, 1941। आब आबि जाउ प्रभास कुमार चौधरी के मृत्यु कहिया भेल या? जखन जन्म से पूछल छै तऽ मृत्यु याद राखि लेब तऽ नीक रहत। प्रभास कुमार चौधरी के मृत्यु भेल या 1 में 1998, 2 में 2002 में, ठीक छै, 2002 में, 3 में 1987 में, आ 4 में 2010 में। की होबाक चाही? प्रभास कुमार चौधरी के मृत्यु कहिया भेल या? मनोज कुमार जी 1998, कुमारी दिव्या कुमारी 1998, भूतनाथ जी 1998, आयुष कुमार 1998, मनोज कुमार गिरी 1998, राधिका 1998। चलू, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बड़ नीक, बहुत बढ़िया। अहाँ सबके बीपीएससी के जे क्लास छै ओ 8 तारीख के एग्जाम या 9 तारीख के हम सिलेबस डिस्कशन करब, 10 तारीख के अहाँ सबके क्लास शुरू भऽ जायत। 10 तारीख के हम सिलेबस डिस्कशन करब और 9 तारीख के सिलेबस डिस्कशन करब, 10 तारीख के अहाँ सबके क्लास शुरू भऽ जायत। याद रखब, अहाँ सब एग्जाम दऽ के आउ फ्रेश मूडसँ और 9 तारीख के सिलेबस डिस्कशन कऽ लेबै, 10 से क्लास दऽ देबै। एहि लऽ कऽ कि बीपीएससी के नोटिफिकेशन बहुत जल्द सरकार किनको बने, नोटिफिकेशन अहाँके बहुत जल्द आ सरकार बनला के बाद अहाँके बहुत जल्द अबै वाला यऽ। ठीक छै, 4 अहाँके कोनो हाल में दऽ देत, अहाँके 100% अहाँके दऽ देत। ताहि लऽ के ई भ्रम में नहि रहब। सिलेबस बीपीएससी के बहुत लंबा चौड़ा छै, बहुत लंबा चौड़ा छै। ठीक छै, छोट मोट ओकर सिलेबस नहि छै, ताहि लऽ कऽ। चलू अगिला प्रश्न आबि गेलहुँ अहाँके समक्ष, अहाँके सोझा में अगिला प्रश्न अछि राग तरंगिणी में। फ्रेश अछि, दिक्कत नहि ना? और पैघ कऽ दै छियै कनि। चलू अहाँके समक्ष, अहाँके सोझा में राग तरंगिणी विषय वस्तु अछि 1 कथा काव्यक, 2 भऽ गेल संगीत काव्यक, 3 भऽ गेल मुक्त काव्यक, 4 भऽ गेल चंपू काव्यक। कनि टाइपिंग प्रॉब्लम छै, ओहि पर ध्यान नहि देबनि। मनोज कुमार गिरी 2, आयुष कुमार 2, प्रमीला कुमारी 2, देवनारायण बी यानी 2, भूतनाथ 2, आयुष कुमार 2, प्रेरणा राधिका 2। ठीक छै, बहुत बढ़िया, बड सुंदर, बड़ नीक, बड बढ़िया। ठीक छै, एक मिनट। पूनम 2, सोनू पंडित 2। लगभग में सब गोटे जानै छियै कि संगीत शास्त्र जे अछि, राग तरंगिणी जे अछि, ओ संगीत काव्यक यानी संगीत शास्त्र सेहो अछि। और एहिमे आगू जाइ छी तखन हम विवेचन करै छी, देखबै एहिसँ रिलेटिव नहि प्रश्न हेतै तखन हम अहाँके, चलू हम विवेचन कऽ रहल छी। जँ राग तरंगिणी से प्रश्न पूछऽ के रहतै तऽ प्रश्न की सब एतै? राग तरंगिणी किनकर रचना अछि? अहाँ सब एक बेर कमेंट करू तऽ। राग तरंगिणी किनकर रचना अछि? राग तरंगिणी किनकर रचना अछि? कमेंट करू। लोचन, आयुष कुमार लोचन, प्रमीला लोचन, कंचन लोचन, भूतनाथ लोचन, आयुष लोचन, डॉक्टर श्वेता कुमारी बी लोचन, हरि कुमार लोचन, मनोज कुमार लोचन, लोचन, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, लोचन। राग तरंगिणी जे अछि ओ अछि लोचन कृत, लोचन के रचना अछि राग तरंगिणी। प्रश्न बेसी अहाँके डिफिकल्ट नहि करत, बस राग तरंगिणी के लेखक के नाम याद राखू। और राग तरंगिणी संगीत शास्त्र या संगीत काव्य संबंधित अहाँके पोथी अछि। और एकटा प्रश्न और अहाँके याद राखऽ पड़त, राग तरंगिणी जे अहाँके 13म यूनिट जे पूछत, 13म यूनिट सोनू पंडित लोचन, तऽ राग तरंगिणी में विद्यापति के कतेक गीत छै? अहाँ सब कमेंट करू, राग तरंगिणी में विद्यापति के कतेक गीत छै? कतेक गीत छै राग तरंगिणी में? 51, आयुष कुमार 51, ममता कुमारी 51, ठीक छै, भूतनाथ 51, आयुष कुमार, नीतू कुमारी 51, बहुत बढ़िया, आरती कुमारी 51, राधिका 51, हुकुमदेव यादव 51, कुमारी दिव्या 51, श्वेता कुमारी 51, 51 टा छै। ई प्रश्न आबै के संभावना यऽ 13म यूनिट सँ। जँ पूछत कि राग तरंगिणी में विद्यापति के कते गीत छै? देवनारायण 53, गलती अछि देवनारायण जी। हरि कुमार 10, गलती अछि, गलती अछि। हम प्रश्न ई पुछलहुँ कि राग तरंगिणी में विद्यापति के कते गीत या? विद्यापति के गीत तऽ कतेक हेतै? 51 टा। प्रश्न रहत कि राग तरंगिणी में विद्यापति लोचन के स्वयं कतेक गीत अछि? लोचन के स्वयं कतेक गीत अछि? ठीक छै। देवेंद्र बाबू अहाँ कतऽ 100% 53 पर चलि गेलहुँ यौ? कोन पोथी में अहाँ पढ़ि लेलहुँ? जब हम कहि देलहुँ कि 51 छै, एतेक बच्चा पढ़ने छथि, 51 51 दऽ रहल छथि, तखन अहाँ कोना 53 मानि लेलियै? कोन पोथी में? सिद्ध कऽ के देखाउ। आयुष कुमार 8, हुकुमदेव 8, हाँ बहुत बढ़िया। लोचन के जे गीत छै कतेक छै? 8 टा छै। एहिमे स्वयं लोचनक गीत कतेक अछि? ठीक छै, अहाँ गलती पढ़ि लेने हेबै, भेजब हमरा की, ओ तऽ गलतियो रहै छै। हाँ, भऽ सकै छै अहाँ पढ़ने हेबै, हम मानि सकै छी। एक जगह अहाँके 50 भेटत, ओ हमरा एकटा विद्यार्थी पठौने रही, पठौने रहनि डाउट्स, ओहो हम अहाँके पठा देब। यूजीसी नेट क्लास में अहाँ तऽ जुड़ले छी, बैच लेने छी, अहाँके ओहिठाम हम सॉल्व कऽ देब, लेकिन 51 मानब, बुझलहुँ? 53 जतऽ भी पढ़ने छी गलत अछि। ठीक छै, सब दिन ई प्रश्न एक बेर नहि 10 बेर अहाँके क्वेश्चन यूजीसी नेट बीपीएससी सबमे स्टेट सबमे पूछि चुकल छै। ठीक छै, अब हम जे छै से प्रश्न आबै के संभावना की सब छै से सब देख लियौ। अब राग तरंगिणी से जब पूछत कि राग तरंगिणी से अहाँके पाठ्यांश में कतेक पद अछि, प्रश्न कनि गौर से सुनबनि। राग तरंगिणी से, राग तरंगिणी से अहाँके पाठ्यांश में कतेक, ठीक छै, अहाँके राग तरंगिणी में अहाँके पाठ्यांश एखन किनकर क्लास चलि रहल छै? बीपी बिहार स्टेट की यूजीसी नेट आ कि बीपीएससी? पहिने ओ हमरा कमेंट अहाँ सब करू। एखन क्लास कोन चलि रहल यऽ? बिहार स्टेट की बीपीएससी की यूजीसी नेट? एखन क्लास कोन क्लास चलि रहल यऽ ओ कहू। पहिने जे चीज हम पुछलहुँ ओ चीज अहाँ सब कमेंट करू। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक। एखन क्लास कोन चलि रहल यऽ? बीपीएससी स्टेट यूजीसी नेट? चलू बहुत बढ़िया, स्टेट, स्टेट तऽ स्टेट के सिलेबस छै, तऽ अहाँके सिलेबस में अहाँके पाठ्यांश में राग तरंगिणी से कतेक गीत अछि? ऑप्शन दऽ दै छी, 110, 110, 2, 151, 151, और 3 भऽ गेल 10 सँ 20। ठीक छै, और 4 भऽ गेल 105, 105। जाहिमे हरि कुमार 110, आयुष कुमार 110, कुमारी दिव्या भारती 110, 110, आरती कुमारी 110, प्रियंका कुमारी 1। ठीक छै, 110। एक बार सेशन के, ठीक छै, कंचन कुमारी स्टेट बहुत पाछू रहि जाइ छी कमेंट करे में। अगर कंचन कुमारी, ज्योति कुमारी 110, ठीक छै, 110। तऽ एकर उत्तर अहाँके भऽ जायत 110। ई अहाँके पाठ्यांश में देल गेल अछि। याद राखब, प्रश्न राग तरंगिणी सँ अहाँके पाठ्यांश में कतेक कतेक पद अछि? तऽ 110। याद राखब। और प्रश्न एहिसँ एकटा आबै के जो संभावना छै, तब संभावना ई छै कि राग तरंगिणी प्रकाशित भेल या देख लियौ, ओ पहिने कतऽसँ प्रकाशित भेलै नहि भेलै ओ से नहि मतलब छै, मुदा लास्ट डेट अहाँके जे सिलेबस के अकॉर्डिंग या ओ अहाँके राग तरंगिणी जे ई एखन जे प्रेजेंट में अहाँ लग जे पोथी अछि, ठीक छै, एखन जे प्रेजेंट में जे ई अहाँके राग तरंगिणी अछि ओ कतऽसँ प्रकाशित भेल या से हमरा कहू अहाँ सब। देवनारायण सर कुल गीत सेहो पूछब, पूछब तऽ एहिमे कुल गीत अहाँके 103 अछि। टोटल गीत कतेक अछि? 103 अछि, जाहिमे कुल 29 टा, ठीक छै, 29 टा कवि के 98 टा गीत अछि। बाकी गीत के जे छै कवि के चर्चा नहि भेल या। ठीक छै, तऽ जाहिमे किछु बच्चा सब मैसेज कऽ रहल छथि जे राग तरंगिणी प्रकाशित भेल या, तऽ एक गोटे कहै छथि मैथिली अकादमीसँ, दोसर कहि रहल छथि ऋचा भूतनाथ जी मैथिली अकादमी, ऋचा ब्लॉग, मिथिला पुस्तक केंद्र, मानसी कुमारी साहित्य अकादमी, मनोज कुमार 1981 मिथिला अकादमी पटना, देवनारायण मिथिला अकादमी पटना, प्रमीला कुमारी मैथिली अकादमी पटना। तऽ देखियौ हम बेसी समय अहाँ सबके नहि लेब, ठीक छै। ई मैथिली अकादमीसँ जे छै 1981 मे जे छै, ठीक छै, इएह अहाँके सिलेबसोमे देल गेल अछि वएह पोथी, आओर ज्यादा पूछैके चांसेस अहाँके इएह रहत। आ ज्यादा डीपली मे जेबै तऽ जेहो पढ़ने रहबै ओहो बिसरि जायब। तऽ एग्जाम के दृष्टि से खाली मैथिली अकादमी वाला याद कऽ लेब, बाकी नहियो याद रहत तऽ चलत। खाली एग्जाम के दृष्टि से एकरा याद कऽ लेब। 1981 मे जे छै मैथिली अकादमी सँ प्रकाशित भेल छल। ई संगीत शास्त्रक पोथी अछि, लोचन कृत अछि। एहिमे अहाँके पाठ्यांश सँ, ठीक छै, अहाँके पाठ्यांश मे 110 धरि पद देल गेल अछि। एहिमे कुल 103 पद अछि, जाहिमे 29 टा कवि के गीत अछि और 29 टा कवि के गीत अछि। 29 टा कवि में जे छै से कुल 98 टा गीत अछि। बाकी जे गीत या 98 के बाद कतेक अबै छै गीत, यानी 5 टा गीत, तऽ 5 टा गीत के कवि के जे छै एहिमे चर्चा नहि भेल छै, ओ अज्ञात छै, जानकारी नहि छै, ठीक छै। एहिमे कुल गीत 103 भऽ गेल, कुल गीत 103 भऽ गेल, और जाहिमे 98 टा गीत जे या ओ 29 टा कवि के गीत छै। बाकी औरो कवि के गीत छै, मुदा ओहि कवि के चर्चा नहि भेल छै। चलू आगू हम बढ़ू कि एक बेर जमि के लाइक शेयर करू, जमि कऽ, ठीक छै। और आगू हम बढ़ि रहल छी। कृष्ण जन्म और ओवर कॉन्फिडेंस नहि राखब, ओवर कॉन्फिडेंस हानिकारक होइ छै, से कम से कम ध्यान राखब। केबीसी में एकटा बच्चा गेल रहे ने, ओवर कॉन्फिडेंस जे छै से रखलखिन, की भेलै, पाछू हटि गेलै, विनर जोन से जे छै पाछू भऽ गेलै। तऽ अहाँके समक्ष एकटा प्रश्न राखल गेल अछि। कृष्ण जन्म में कथा वर्णित अछि, 1 विद्यापति, 2 हरिवंश पुराण सँ, यानी कतऽ सँ लेल गेल छै, यानी विद्यापति सँ लेल गेल अछि कि हरिवंश पुराण सँ लेल गेल अछि कि कथा पुराण सँ लेल गेल अछि कि कर्म पुराण सँ लेल गेल अछि। तऽ एहिमे किनको दिक्कत हेबे नहि करत आ नहि हैत, याद राखब। जाहिमे सब गोटे कहि रहल छै हरिवंश पुराण, हरिवंश पुराण। रविन्द्र कुमार पंडित अहाँके 2 भऽ गेल, मनीष कुमार हरिवंश पुराण, हरिवंश पुराण। बहुत बढ़िया, बड़ सुंदर, बड़ नीक, ठीक छै। तऽ एकर अहाँके उत्तर की भऽ जायत? आ देखियौ एहिमे बहुते छै, लेकिन हमर जे कहब मानब अहाँ सब, तऽ मतलब एहिमे जतेक देल गेल छै प्रकाशन वर्ष सब, ओतेक याद करे के आवश्यक नहि छै एखन प्रेजेंट में एग्जाम के दृष्टि सँ। खाली अहाँके जे सिलेबस में देल गेल अछि मैथिली अकादमी पटना, की देल गेल छै? मैथिली अकादमी पटना, ठीक छै, से जे ई प्रकाशित अहाँके भेल या, बस ओकरा याद करे के छै। और मैथिली अकादमी पटना से जे कहिया प्रकाशित भेल या कृष्ण जन्म, कनि एक बेर कमेंट में धधरा दियौ, धधरा दियौ। मैथिली अकादमी, बस मैथिली अकादमी वाला याद कऽ ले, बाकी कोनो याद करबाक नहि छै, सबटा के बिसरि जाउ। हाँ, एकटा और हम चर्चा करब ओहिमे, मैथिली अकादमी पटना से कहिया प्रकाशित भेल, लेकिन ज्यादा चांसेस अहाँके इएह अछि पूछऽके, कहिया प्रकाशित भेल कृष्ण जन्म, जे कि मैथिली भाषा के जे छै, मतलब मैथिली भाषा के नहि, मैथिली साहित्यक ई पहिल महाकाव्य, मैथिली भाषा के तऽ पहिल महाकाव्य भऽ जाइया अहाँके मिथिला भाषा रामायण। मुदा मैथिली साहित्यक ई पहिल महाकाव्य अछि। देख लियौ दुनू में भाषा में डिफरेंस देख लियौ। मैथिली साहित्यक ई पहिल महाकाव्य थिक। मैथिली भाषा के पहिल महाकाव्य मिथिला भाषा रामायण भऽ गेल, जाहिमे मनोज कुमार गिरी 1980, प्रियंका चौधरी 1980, संतोष कुमार 1980, नीतू कुमारी 1980। बहुत बढ़िया, बड़ सुंदर, बड़ नीक, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। आयुष कुमार एकर 1980 भऽ जायत। जो मैथिली अकादमी वाला जे अहाँके पूछत तऽ 1980 भऽ जायत। आब एकटा चीज हमरा कहू अहाँ सब, कृष्ण जन्म विभाजित अछि, कृष्ण जन्म विभाजित अछि एक सर्ग में, दू अंश में, तीन आ, आ, पल्लव में, पल्लव में, पल्लव में आ चार अध्याय में, अध्याय, अध्याय में। ठीक छै। ओ, एक मिनट रुक जाओ अहाँ सब। एक भऽ गेल अहाँके सर्ग में, दू भऽ गेल अहाँके अंश में, तीन भऽ गेल अहाँके पल्लव में, चारि भऽ गेल अध्याय में, अध्याय में, जाहिमे मनोज कुमार चारि, राधिका चारि, आयुष कुमार चारि, आरती कुमारी चारि, रविंद्र कुमार पंडित चारि। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक जा रहल छथि अहाँके सेशन, बहुत मजा आबि गेलथि। चारि, प्रेरणा कुमारी चारि, देव नारायण चारि, आयुष कुमार अध्याय में, अनंत राज कुशवाहा अनंत जी चारि, मानसी कुमारी चारि, कंचन कुमारी चारि, सोनू पंडित चारि। तऽ एकर अहाँके भऽ जायत चारि अध्याय में। कतेक अध्याय में विभाजित अछि? कतेक अध्याय में मैथिली साहित्य चारि, कतेक अध्याय में विभाजित अछि? धरधरा दियौ। भूतनाथ चारि, हुकुमदेव चारि, पूनम सिंह चारि, प्रेरणा कुमारी चारि, आरती कुमारी चारि, आयुष कुमार चारि। संतोष गुप्ता चारि, 18, 18। एखुनका जवाब दिया जे ई कतेक अध्याय में विभाजित अछि? मनोज कुमार अध्याय 18 अध्याय में। बस एहिसँ बेसी अहाँके कोनो प्रश्ने नहि पूछत, कोनो प्रश्ने नहि पूछत। एकर पहिल संपादक भऽ गेल अहाँके, एकर पहिल संपादक भऽ गेल जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन। हरिवंश नाम से प्रकाशित करौने रहथिन। ठीक छै, 1882 में। तऽ तीन टा अहाँ कम से कम याद कऽ लेब। फिलहाल अहाँके पूछत तऽ वएह मैथिली अकादमी वाला हम 100% कहि रहल छी। मुदा 1982 में जे प्रकाशित भेल रहे पहिल प्रकाशित ई कृष्ण जन्म हरिवंश नाम से, ठीक छै, जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन द्वारा कराओल गेल छलै। जे आ प्रश्न अहाँके पूछबो करत कि कृष्ण जन्म सबसँ पहिल प्रकाशन कोन नामसँ भेल रहै, तऽ हरिवंश नामसँ। बाकी बीच में सबटा बिसरि जाउ। 1934 में, 1934 में महामहोपाध्याय उमेश मिश्र, महामहोपाध्याय उमेश मिश्र, जे कि महामहोपाध्याय के अंतिम पदवीधारी अहाँके उमेश मिश्र भेलखिन, 18 अध्याय में विभाजित कयल गेल छल। एहिसँ पहिने जे भी अहाँके विभाजित प्रकाशित होइ छलथि तऽ 10 अध्याय में, मुदा सम्पूर्ण अहाँके कृष्ण जन्म जे छै से 18 अध्याय में विभाजित भेल 1934 में महामहोपाध्याय उमेश मिश्र के द्वारा जे छै। और तकर बाद जे छै 1980 वाला याद रखब, मैथिली अकादमी पटना से। ई तीन टा डेट ऑफ डेट याद राखू। ठीक छै, बेसी याद नहि करे के छै। 18 अध्याय में विभाजित भेल या कतेक अध्याय में? 18 अध्याय में। बाकी तो हम अहाँके क्लास में तो बतेनिए छी सबटा डिटेल, तो ओते बहुत बता देलहुँ, काफी बता देलहुँ। ठीक छै, यूट्यूब पर बाकी जे छै से ओते तऽ हम पेड क्लास में अहाँके बतेनिए छी अहाँ सबके। चलू अगिला अहाँके प्रश्न सोझा में राखल गेल अछि। पहिना प्रश्न अछि राग तरंगिणी के लिखने छै, तऽ ई प्रश्न हम पूछि चुकल छी, एकरा हम आगू बढ़ै छी। ठीक छै, गोविंद दास भजनावली। गोविंद दास भजनावली के संपादक छथि A Govind Das, B Madhav Dev, C Amarnath Jha और डी गोविंद झा। ठीक छै, की होबाक चाही? अहाँ सब कमेंट धरधरा दियौ। मनोज कुमार डी, ठीक छै, मैथिली साहित्य डी, प्रेरणा 1, ठीक छै, प्रेरणा कुमारी 1, गोविंद झा, मानसी कुमारी गोविंद झा, नीतू कुमार डी, प्रियंका कुमारी 4, अनंत। एहिमे लगभग में सबके गलती भऽ रहल या, गलती भऽ रहल या। ध्यान दियौ, ध्यान दियौ, की होबाक चाही? गोविंद दास 1 में गोविंद दास, 2 में माधव देव, 3 में अमरनाथ, 4 में गोविंद झा, मनोज कुमार गिरी 4, गोविंद दास, मानसी कुमारी गोविंद दास, नीतू कुमारी, प्रियंका कुमारी डी, ममता कुमारी डी, आयुष कुमार गोविंद झा। चलू हम आब आगू बढ़ै छी। ई आब अहाँके 10 मिनट हम और अहाँके करा रहल छी। देखियौ, हम जखने कहलहुँ तऽ किछु किछु विद्यार्थी ऑप्शने चेंज करऽ लगलनि। एतऽ जे उत्तर भऽ जायत 4 गोविंद झा, आ एहिमे प्रश्न अहाँके रहत गोविंद दास। देखियौ, गोविंद दास जे रहथिन ओ कोनो पोथी नहि लिखने रहनि, ओ पद सबके रचना कयने रहनि, मुदा हुनके पद सबके जे छै से संग्रह कऽ के और अलग अलग नामसँ ओकरा प्रकाशित कराओल गेल। जेना श्रृंगार भजन गीतावली नामसँ अमरनाथ झा प्रकाशित करौलखिन। तकर बाद अहाँके जे पाठ्यांश में देल गेल अछि गोविंद झा, तऽ गोविंद झा जे छै प्रकाशित जे छै से गोविंद दास भजनावली नाम से करौलखिन। गोविंद गीतांजलि नामसँ सुरेंद्र झा सुमन सेहो करौलखिन। तऽ ई सबके चर्चा हम कऽ चुकल छी। जाहिमे गोविंद दास भजनावली में किनकर पद अछि, तऽ गोविंद दासक पद अछि, याद राखब। ठीक छै, और मैथिली अकादमी पटना से ई प्रकाशित भेल या। अहाँके पाठ्यांश में गोविंद दास भजनावली से कतेक पद अछि, अहाँ सब कमेंट करू एक बेर। अहाँके पाठ्यांश में, ठीक छै, कतेक पद अछि। और ई मैथिली अकादमी से जे 1982 में प्रकाशित भेल या, जे कि आबे के संभावना या। 1982 में गोविंद दास भजनावली जे छै गोविंद झा के संपादकत्व में 1982 से में साहित्य अकादमी से प्रकाशित, मैथिली अकादमी से प्रकाशित भेल या। ठीक छै, ज्योति कुमारी आदि सँ 10 धरि, भूतनाथ 110, हुकुमदेव 110, संतोष 110, प्रेरणा 110, मनोज कुमार, टोटल 100 पद, 130 पद। हम अहाँके पाठ्यांश पुछलहुँ, कुल पद तऽ 130 छैहे, मुदा अहाँके पाठ्यांश में कतेक पद देल गेल अछि, तऽ 110 पद धरि अहाँके देल गेल अछि। ठीक छै, तऽ देखियौ मायने ई नहि राखै छै कि हम देखियौ एखन धरि कोन नंबर पर छियै से मालूम या, एखन धरि हम 14 नंबर पर छी, मुदा नहि किछु तऽ हम 50टा प्रश्न के एखन धरि विवेचन कऽ देलहुँ, 50टा प्रश्न के विवेचन कऽ देलहुँ। तऽ ई नहि छै कि हम उत्तर बजियै, अहाँ सब उत्तर देने जाइए, तऽ ई कोनो मैराथन भेलै? मैराथन अच्छे होइ छै कि विवेचन करा दियौ बच्चा के, ताकि एग्जाम में छाप पड़ जाए, सीधा छाप पड़ जाए। ठीक छै, चलू आ पेड क्लास में जुड़तियनि, जे बच्चा नहि जुड़ल छलहुँ तऽ पेड में जुड़ते तऽ कनि आओर नीकसँ बुझतहुँ। मुदा तखनो चलू स्टेट कोनाहितो निकालू, बीपीएससी के तैयारी नीकसँ करू। देखियौ इएह प्रश्न सब छै, सबटा पर हम चर्चा कइए देने छी। गोविंद दास भजनावली प्रकाशित भेल या तऽ मैथिली अकादमीसँ। एहिमे देनिये नहि छै ऑप्शन, देख लियौ नहि देने छै ऑप्शन, ई प्रश्न रॉन्ग भऽ गेलै, एहिमे देने नहि छै। आब अहाँ कन्फ्यूजन भऽ जेबै, नहि कन्फ्यूजन नहि होबाक छै, ई प्रश्न अहाँके गलत छै एहिठाम, आओर टाइपिंगे गलत छै। मैथिली अकादमी पटनासँ, ठीक छै, मैथिली अकादमी पटनासँ भेल या। चलू अहाँके समक्ष एकटा आओर प्रश्न हम राखि दै छी। जीवन यात्रा प्रकाशित अछि साहित्य अकादमीसँ, मैथिली अकादमीसँ, ग्रंथालयसँ, मिथिला संस्कृत परिषदसँ। एकर की उत्तर होबाक चाही? जीवन यात्रा, जीवन यात्रा 3 3 3, B B, Anand Kumar C, Prerna Kumari 2, Priyanka Chaudhary B, Ravindra Kumar Pandit 2, Ayushi Kumar Maithili Akademi, Manishi Kumar Sahitya Akademi. देख लियौ जे विद्यार्थी सब एखन गलत कऽ रहल छी, 2 दिन अछि, रिवाइज नीकसँ कऽ लिअ, ठीक छै, गलती नहि होबाक चाही। मैथिली अकादमीसँ अछि, कतऽसँ? मैथिली अकादमीसँ प्रकाशित भेल यऽ। ई प्रश्न अबै के संभावना यऽ। और 1984 में, कहिया? 1984 में मैथिली अकादमी से प्रकाशित भेल यऽ। और ई आत्मकथा पोथी थीक। कोन? आत्मकथा पोथी थीक। जीवन यात्रा के लेखक अछि हरिमोहन झा। के छथि? हरिमोहन झा अछि। और ई आत्मकथा पोथी अछि। कोन पोथी अछि? आत्मकथा। मृत्यु प्रांत मरला के बाद जे छै, हिनक निधन भेला के बाद जे छै 1985 में साहित्य अकादमी से पुरस्कार देल गेल अछि। एहि पोथी पर हुनका जीवन में कहियो पुरस्कार नहीं भेटलैया, आ एकटा पुरस्कार भेटबो केलथि तऽ मृत्यु प्रांत भेटलै 1985 में। कहिया? 1985 में। मुदा याद राखब, मैथिली के प्रेमचंद्र किनका कहल जाइ छै? तऽ हरिमोहन झा के कहल जाइ छै। मैथिली के ई गधक विधापति किनका कहल जाइ छै? तऽ हरिमोहन झा के कहल। ई जतेक ऑब्जेक्टिव हम एखन बाजि रहल छी, ई ऑब्जेक्टिव रेडी भऽ गेल यऽ। हम अहाँके जे ग्रुप बनल यऽ, ग्रुप में हम मैसेज कऽ दै छी अहाँ सबके, ओ ऑब्जेक्टिव में सबटा भेट जायत, सबटा किनका की कहल जाइ छै नहि कहल जाइ छै, मुदा ऑप्शन के संग सबटा भेट जायत, सबटा भेट जायत। तऽ आब हम जे छै से कनि हमर एनर्जी जे छै से अहाँके डाउन भऽ गेल, तऽ एखन हम क्लाससँ विदा लेब। तऽ क्लास काल्हि हम पुनः दिनमे जुड़ि जाइ छी, अहाँ सबके हम मैराथन दिनेमे करा देब। और याद राखब, एहिसँ पहिने जे छै से एकटा विद्यार्थी के सेंटर पर पहुँचलखिन, 2 मिनट लेट भेल रहनि, 2 के 3 मिनट लेट भेल रहनि, हुनका जे छै से गेट बंद कऽ देलकै, एग्जाम नहि भेलै, एग्जाम छूटि गेलै, अपने ग्रुप के विद्यार्थी छथि। तऽ याद रखब अहाँ सब जे कम से कम आधा एक घंटा पहिने सेंटर पर पहुँचे के प्रयास करब। 1 से आधा घंटा पहिने जे छै सेंटर पर पहुँचे के प्रयास करब, कियाकि भीड़ भाड़ रहै छै। जँ सेंटर के लग पास रूम रहत तखन तऽ कोनो दिक्कत नहि छै, मुदा सेंटर से जे दूर छै या अहाँ सब एक दिन पहिने निकलै छी तऽ प्रयास राखब कि सेंटर 1 घंटा पहिने, कियाकि ई एम ए बी ए के एग्जाम नहि छै जे अहाँ के लेल मतलब गेट खोलि देत, से सब नहि छै। मात्र 5 मिनट ओहि बच्चा के लेट भेल रहनि, ओ विद्यार्थी के नामो हम कहि देतहुँ, एखन याद नहि आबि रहल यऽ, ओ बच्चा के छूटि गेलखिन। ओना हम नाम तऽ नहिए लेब व्यक्तिगत, कियाकि ई सब चीज नहि छै, लेकिन ओ बच्चा के हमरा बहुत दिक्कत भेल, बहुत तकलीफ भेल। ओ बच्चा तैयारी केने छलथि, हुनका छूटि गेलखिन स्टेट। अब सोचि सकै छियै ओ स्टेट दऽ दैतनि तऽ बी पी एस सी के एग्जाम ओ दऽ सकै छलथि। तऽ ताहि लऽ कऽ अहाँ सब आधा एक घंटा पहिने सेंटर पर पहुँचब और भोजन उजन किछु कऽ लेब। भोजन कऽ के जे छै से किछु हल्का फल्का भोजन कऽ के सेंटर के अंदर प्रवेश करब, भूखले नहि जायब। एग्जामक समय कए बजे अछि? दिन में भिनसरे अछि ने, 9 बजे कि सेकंड सीटिंग में? हमरा तऽ एके सीटिंग नहि होइ छै, फर्स्टे सीटिंग में अछि ने 9 बजेसँ? 2 बजेसँ अछि, तखन तऽ बहुत बढ़िआँ यऽ। सेकंड सीटिंग में या तखन तऽ बहुत नीक, बड़ नीक, बड़ नीक या तखन तब तक कोनो दिक्कते नहि छै। 9th 10th वाला के फर्स्ट सीटिंग में भेल रहे, ताहि लऽ के परेशानी भऽ गेलै हुनका सबके। तखन कोनो दिक्कत नहि या, आरामसँ जायब, आरामसँ। हाँ, लेकिन तखनो सेंटर पर पहुँच जायब टाइमली। चलू, जय मिथिला, जय मैथिली। समाप्त हम कऽ रहल छी क्लास, और काल्हि हम पुनः जे छै भऽ सकैया हम मैसेज छोड़ि देब, नोटिफिकेशन अहाँके चलि जायत, ठीक छै? नोटिफिकेशन चलि जायत। जेना 12:30 में कहि रहल छी रिपोर्ट अछि, तऽ एहो से आधा एक घंटा पहिने पहुँचल। बिल्कुल हमर आशीर्वाद अछि, माँ भगवती के आशीर्वाद छथि, निश्चित भऽ जेता। स्टेट निकालू, स्टेट निकालि के आउ, फ्रेश सँ गपशप करे के छै। बिल्कुल बिल्कुल सब बिंदास भऽ के जायब। एक बेर हम काल्हि, लेकिन हम मैराथन में पुनः जुड़ै छी, एक बेर और जुड़ै छी हम दिन में, 10-11 बजे हम मैसेज कऽ देब, 5 घंटा पहिने। निश्चित निश्चित माँ भगवती सबके निकालि देथिन। चलू, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।